आशक इजोत में अहाँ के स्वागत अछि। यह कार्यक्रम हमरा के एकटा अवसर प्रदान करै छथि कि हम बाइबल सँ जुड़ल चीज के अध्ययन कऽ सकी आ यह जानू कि हमरा जीवन के लेल परमेश्वर के इच्छा की अछि। ई उद्देश्य के संग हम यह कार्यक्रम अहाँ के लेल प्रस्तुत कऽ रहल छी। कृपया कऽ कऽ देखू आ सुनू ताकि परमेश्वर अहाँ के जीवन के मार्गदर्शक ठहरैक। हे प्रभु यीशु है तारन हारा, हे प्रभु यीशु है तारन हारा। यूहन्ना के तार देलो, लाजरस के प्राण बचैलो। यूहन्ना के तार देलो, लाजरस के प्राण बचैलो। मरथा के आश पुरेलो। हमर थिकौं अहाँ बड प्यारा, हमर थिकौं अहाँ बड प्यारा। हे प्रभु यीशु हे तारन हारा, हे प्रभु यीशु हे तारन हारा। सकल निधान करुणा निधि यीशु, सकल निधान करुणा निधि यीशु। कनक अहाँ इम्हरो नजर फेरो, कनक अहाँ इम्हरो नजर फेरो। जँ अहाँ नहि देखब त के हमरा देखत, जँ अहाँ नहि देखब त के हमरा देखत। दुखक काल मे के हमरा सेवत, दुखक काल मे के हमरा सेवत। सत्यक बाट देख ल चलू हमरा, सत्यक बाट देख ल चलू हमरा। हे प्रभु यीशु हे तारन हारा, हे प्रभु यीशु हे तारन हारा। आशाक इजोत मैथिली कार्यक्रम में हम एक बेर और अहाँक अभिनंदन प्रभु यीशु मसीह के मीठ आ पवित्र नाम सँ कऽ रहल छी। हमरा लोकनि पवित्र पोथी के अध्ययन क्रम में अर्थात पवित्र बाइबल के अध्ययन क्रम में आजुक दिन हमरा सब प्रकाशनक पोथी के 12 अध्याय में पहुंच गेलहुँ हैं। हमरा लोकनि आजुक दिन एहि अध्याय के 1 पद सँ लऽ कऽ 6 पद धरि के अध्ययन करब। एहि अध्याय के विषय वस्तु अंतिम युद्ध अछि जे शैतान और इजरायली के बीच में लड़ल गेल छल। ई बात शैतानक स्वर्ग सँ बाहर कऽ देबल गेलाक बाद भेल छल। सातों बातक जे एहिठाम बताओल गेल अछि हमरा सब सँ परिचय कराओल जाइत अछि। 12 और 13 पदक देखियौक, महाकलेशक काल में 7 तुरही फुकलाक बाद ई होइत अछि। एना तऽ 7 तुरही हमरा सभक महाकलेशक काल दऽ कऽ आनि कऽ सहस्राब्दीक द्वारा अनंत जिंदगी में प्रवेश करा दैत अछि। एकटा महान कारणक छोड़ि देबल गेल, अर्थात एकटा महान कारण के छोड़ि देबल गेल रही। 12 अध्यायक आरंभ में 7 पैघ नामी अर्थात लऽ कऽ ओ महाकलेशक काल में प्रभावित रहैत छथि आ तकरा बाद वाणिज्य करऽवला बेबीलोन और धर्मी बेबीलोनक विनष्ट भेनाइ आरंभ भऽ जाइत अछि। एहि बातक हमरा लोकनि एहिठाम देखै छी। इजरायली राष्ट्रक महानता आ नामीपन हमरा सभक मध्य में आनल जाइत अछि। ई बातक पछिला अध्याय में बताओल गेल छल, जाहि में मंदिरक नाप जे एहि धरती परक छल और स्वर्ग मंदिरक खुजनाइ सँ अछि। 11 अध्याय के अंतिम पद एहि अध्याय के आरंभ अछि। ई सातो मनुख त ओहि लोकक प्रतिनिधित्व अछि, अर्थात ओहि लोकक प्रतिनिधि छथि जे स्वाभाविक आ अलौकिक दोनों छथि। एहि बातक हमरा लोकनि एहिठाम आजुक अध्ययन क्रम में देखै छी जे दैहिक आत्मिक क्षेत्र आ जे शासक और राष्ट्र क्षेत्र और एहि लोकक पश्चिम, अर्थात एहि लोकक पश्चिम सँ एम्हर सोम्हर कऽ दैत छथि और एहि लोकक पहिचान केनाइ प्रकाशनक अध्ययनक लेल बड आवश्यक भऽ जाइत अछि। स्त्री आ इसराइल, हमरा लोकनि देखै छी स्त्री आ इसराइल जे आजुक हम विषय वस्तु सेहो बाजि सकलहुँ हेँ। आ जेना हम एहि व्यक्तित्व मे सँ एक गोटेक लेल एहि बिन्दु के उदाहरण बनि जाइत अछि, हमरा सब अब प्रकाशनक संपूर्ण पोथी के बुझबाक लेल एहि बातक कहैत छी और वएह तऽ एहि प्रथम व्यक्तित्व के एहिठाम लऽ अनैत अछि। एकटा बड बुद्धिहार और बड नामी मंत्री बहुत बरख पूर्व एकटा अभिव्यक्ति में एहि तरह बतौने छलाह। आ जौ अहाँ 12 अध्यायक स्त्री के विषय में अपन अभिव्यक्ति दऽ सकलहुँ हेँ, प्रकाशनक 12 अध्यायक विषय में ओ बाजि रहल छलाह, आ तहन हम अहाँक भविष्यवाणी के विषय में बतायब। हम तऽ ओहि काल में सोचैत छलहुँ हेँ जे ओ तऽ मनुख छथि, मुदा हम हुनका बातक बाद में मानने नहि छलहुँ हेँ। हम विश्वास करैत छी जे एहि स्त्री के पहिचान प्रकाशनक पोथी के बुझबाक लेल एकटा कुंजी वा एकटा समान अछि। दोसर गप में प्रकाशनक पोथी के अध्ययनक बुझबाक लेल एहि स्त्री के चिन्हाइ एकटा कुंजीक समान अछि। जहन अहाँ कुंजी पाबि जायब तहन अहाँ केवाड़ खोलि सकलहुँ हेँ, घर के खोलि सकलहुँ हेँ। स्त्री आर अजगर। आ पुनः स्वर्ग में एकटा पैघ चिन्ह दिखाई पड़ल, अर्थात एकटा स्त्री जे सूरुजक ओढ़ने छली आर चन्द्रमा हुनक बैरक नीचा में छल और हुनक माथा पर 12 तारा के मुकुट छल। ओ गर्भवती भेली और चिकरैत छली किएक तो प्रसव पीड़ा में छली। प्रकाशनक पोथी 12 अध्याय 1 पद आ 2 पद में हमरा लोकनि एहि बातक देखै छी। हमरा संगे अहाँ 2 पद के एक बेर और देखियौ। आर ओ गर्भवती भेली और चिकरैत छली किएक तो प्रसव पीड़ा में छली। एहि तरह हमरा लोकनि देखै छी पीड़ाक दिस एहिठाम इशारा कयल गेल अछि, दुखक दिस इशारा कयल गेल अछि। आब हमरा अपन अनुवादक कने अहाँक लेल राखऽ दिअ। और स्वर्ग में एकटा बड महान चिन्ह देखाई पड़ल, एकटा स्त्री सुरूज जकाँ छली, अर्थात सुरूज सँ झाँपल छली आर चन्द्रमा हुनक पैरक नीचा में छलनि आ हुनक माथा पर एकटा 12 तारा बचल मुकुट में रहनि में बनवला छली आ ओहि नेन्हा के जन्म देववला छली आ ओ भ्रमण कऽ रहल छली आर नेन्हा के जन्म देबाक पीड़ा में ओ एम्हर उम्हर भ्रमण कऽ कऽ चिकरैत छली। ई हमर अनुवाद अछि। एहिठाम जे महत्वपूर्ण बात अछि वो ई अछि जे ओ स्त्री के छली। सोच गप में कने ध्यान दियौक। एहिठाम जे महत्वपूर्ण गप थिक ओ ई थिक ओ स्त्री वस्तुतः में छली के। अहाँ तऽ रोमियो के कलिसिया सँ बड नीक रीति सँ परिचित छी। ओ गर्भवती छली, अर्थात ओ गर्भवती के प्रतिनिधित्व करैत अछि। एहन किछु प्रगतिशील वादी अनुवादक सब छथि जे एहि बातक नहि मानैत छथि, किएक तऽ बहुत लोग आजुक युग में स्वयं के प्रगतिशील बात कहैत छथिन, अर्थात ओ कहैत छथिन कि हम प्रगतिशील वादक के विश्वासी छी। मुदा आजुक युग में हुनका में से अधिकांश लोग ओहि स्त्री के पहचान सर्वकालिक कलिसियाक रूप में मानैत छथि। व्यवहारिक रूप में समस्त विश्वासक साहित्य एहि बातक मानैत अछि। एहन बहुत सब स्त्री छथि जे एकटा समुदायक समापनक कयने छथि। ओ सब एहि स्त्री में एहि बातक नहि देखैत छथि। जेनाकि हमरा लोकनि एहि बातक देखलहुँ हेँ, एहि बातक ओ बाजली जे ओ तऽ स्वयं एहि 12 अध्यायक स्त्री छथि। आर अक्तूब एहि बातक हमरा लोकनि आगाँ जाकऽ देख रहलहुँ हेँ, ओ एकटा कोनो बेवजह एहि बातक बाजै छली जे ओ जन्म अपन धियापुता कोना कऽ दैत अछि, मुदा ओ कहियो नहि एहि बातक बाजली। मुदा हुनक अन्याय रहनि। लगभग 200,000 लोक, अहाँ बुझि सकलहुँ हेँ कि एकटा स्त्री एहनो अछि जिनक अनुयायी 200,000 लोक भऽ जाइत छनि। आ सिर्फ ई बाजैत छथि कि हम ओहि स्त्री में शामिल छलहुं हैं जाहि स्त्री के अहाँ एहिठाम पवित्र पोथी में देख रहल छी। एकटा सामान्य एहि धरती परक स्त्री अपन अनुकरण, अपन समानता ओहि स्त्री से कऽ रहल छथि जे स्त्री के एहिठाम पवित्र पोथी में देखावल जा रहल अछि। एहि बातक अहाँ देख सकै छी अपना आप के एहि 12 अध्याय के स्त्री से जोड़ कऽ ओ स्वयं के देखैत छली। एतद बहुत लोग हुनक अनुयायी भऽ गेल रहनि आ हुनका संगे जेना जेना ओ कहैत छली लोग करैत छलाह। ओ सब स्त्री बहुत प्रकारक समुदाय अर्थात आधारिक संस्थानक स्थापना कयने छली जे दक्षिण कैलिफोर्निया में किछु स्त्री सब छली जे एहि तरहक बातक हटा देबाक लेल एम्हर ओम्हर बातक कऽ रहल छली जे पूर्ण रूपेण नकार सेहो देवल गेल छली। जाबे धरि जीवित पवित्र पोथी के समस्त बात जे एहि विषय पर बताल गेल अछि नहि कऽ सकलहुँ हैं। स्त्री के चिन्हबा के चिन्हक रूप में ओ सुनल जा सकै छै जे सूरज छथि, चंद्रमा छथि और तारागण छथि। ई सब तऽ इसराइली के विषय में बताल गेल अछि, किएक तऽ यूसुफ एहि बातक अपन सपना में देखने छलाह और पुनः और एकटा दर्शन में सेहो देखैत छथि और एहि विषय में ओ अपना भाई सभक कहैत छथि। उत्पत्तिक पोथी 37 अध्याय तकर 9 पद आ 10 पदक कने अहाँ देख सकैत छी आ एहि बातक स्वयं में अनुभूत कऽ सकैत छी। आ पुनः ओ आर एकटा सपना के देखलाह और अपन भाई सब सँ तकरा विषय में एहन बखान कयलाह, सुनियोक हम और एकटा सपना के देखलहुँ हैं जे सूरज आ चंद्रमा आर 11 रात तारा हमरा दंडवत करैत छथि, अर्थात हमरा दंडवत कऽ रहल छलथि। एहि सपना के विषय में ओ अपन पिता और भाई सभक लग में बखान कयलथि। तहन पिता हुनका डपटि कऽ कहलनि, ई केहन सपना अछि जकरा अहाँ देखलहुँ हैं? कि सत में हम और अहाँ माता और अहाँक भाई सब जाकऽ अहाँक आगाँ में भूमि पर खसि कऽ दंडवत करब? एहि बातक अहाँ देख सकै छी उत्पत्तिक पोथी 37 अध्याय के तकर 9 पद में आ 10 पद में। पुरनिया याकूब एहिठाम सपनाक अर्थक बता रहल छथि, ओहिमे अपना आप के शामिल कऽ दैत छथि। ओ तारा, सूरज आ चंद्रमा के स्वयं सँ इंगित कऽ कऽ देख रहल छथिन। हमरा लोकनि एहि बातक देखलहुँ हैं पवित्र पोथीक अध्ययन काल में, आजुओक दिन में देख रहल छी। हुनक भाई सब आर याकूब हुनका आगाँ में खसि कऽ गिड़गिड़ाबैत छथि। हाँ, ई जरूर अछि जे ओ एहि काल धरि हुनक में नहि रहली। स्त्री स्वर्ग में एकटा चिन्हक जकाँ अछि। एना तऽ हुनक अस्तित्व तऽ एहि धरती पर अछि, ओ वास्तव में स्त्री नहि छली बा नहि अछि। ओ तऽ एकटा चिन्ह कयल गेल, अर्थात एकटा चिन्हित भाषा में एकटा उदाहरणक रूप में अछि। यह स्त्री तऽ इजरायली के दिस इशारा करैत अछि, किएक तऽ ई इजरायल अछि जे प्रभु यीशु के जन्म दैत अछि आर ओ एकटा नेना छथि। बड़ा दिनक काल में हमरा सब यशायाह के पोथी तकर 9 अध्याय तकर 6 पद आन दोसर पदक यीशु मसीह के जन्म सँ संबंधित कऽ कऽ लोकक बताबै छी। ई पद सेहो यीशु मसीह के लग जन्म सँ संबंध राखैत अछि, मुदा ई हमरा सब सँ मिलजुल कऽ बाजल जाइत अछि। मुदा हमरा लोकनि बिल्कुल एहि सबटा पदक बहुत कम आनै छी आ नहि राखैत छी, आ ई इजरायली राष्ट्र सँ सेहो संबंध राखैत अछि। यशायाह पोथी 9 अध्याय तकर 6 पद में हमरा लोकनि पढ़ै छी, ओतऽ एना कहल गेल अछि, किएक तऽ हमरा लेल एकटा नेन्हा उत्पन्न भेल, हमरा एकटा पुत देवल गेल अछि, ओकर प्रभुता हुनक कान्हा पर होइतनि आर हुनक नाम अद्भुत युक्ति करऽवला, पराक्रमी परमेश्वर, अनंत कालक पिता आ शांति के राजकुमार राखल जेतनि। यशायाह पोथी 9 अध्याय के 6 पद में हमरा लोकनि एहि बातक देखै छी। आब एहिठाम किनका संदर्भ में बाजल गेल छनि बा बाजल गेल अछि? जहन यशायाह कहै छथि हमरा ऊपर कलीसिया, नहि तऽ ई इसराइली राष्ट्र अछि। ई तऽ बड़ स्पष्ट अछि जे यशायाह इसराइली राष्ट्र सँ गप कऽ रहल छथि। ओ तऽ एहिठाम उद्धारकर्ताक संबंध सँ कथा नहि कऽ रहल छथि, मुदा ओ अधिपति सँ कथा कऽ रहल छथि, एकटा प्रशासक सँ, एकटा राजा सँ जिनका आबैक रहनि, एक शासक सँ, अर्थात जे शासन करबाक लेल एहिठाम अबैया छथि हुनका सँ गप कऽ रहल छथि। किएक तऽ हमरा सभक लेल एकटा नेन्हा जन्म नेने अछि, हमरा सभक एकटा पुत देवल गेल अछि। एहि बातक विषय में हमरा लोकनि एहिठाम पवित्र पोथी में देखै छी। ई तऽ बड़ रुचिकर अछि जे ओ एकटा नेन्हाक रूप में अपन मानवीय अवस्था में मानवीय देही में पैदा भेलाह, अर्थात पैदा भेल छलाह, मुदा एकटा पुतक रूप में स्वर्ग सँ अर्थात अनंत सँ देवल गेल छलाह। ओ देवल गेलाह आ सरकार हुनक कंधा पर रहनि, अर्थात संपूर्ण संसार के भार हुनक कान्हा पर रहनि। दोसर गप में हुनक कान्हा पर रहतनि। हमरा सब एहिठाम उद्धारकर्ता के लग गप कऽ रहल छी, ई बात नहीं कि एम्हर उम्हर गप कऽ रहलहुँ हेँ, मुदा हुनका ऊपर गप कऽ रहल छी जे राजा के रूप में अबैया छथि। हमरा सब देखब जे ई बात प्रकाशनक पोथी में होमयवला अछि और हुनक नाम अद्भुत युक्ति करऽवला छनि आ महान सहायक छथि, शक्तिशाली परमेश्वर आ सदा कालक परमेश्वर आ अनंत कालक पिता और शांतिक राजकुमार छनि। आर हुनका विषय में आ हुनका बिनु कहियो एहि धरती पर शांतिक स्थापना नहि भऽ सकैछ। एहि बातक बहुत विद्वान लोग अर्थात पवित्र पोथी के महान महान व्याख्याता सब एहि बातक ऊपर गप करैत छथि। कहियो शांति नहि आयत जाबे धरि शांतिक राजकुमार शांति एहिठाम नहि आनतैथ आ जहन ओ एहि धरती पर राज करताह तहन ओ एहि बातक कह देतनि। पहिल थेसलोनिको पोथी 5 अध्याय के 3 पद का अहाँ देख सकलहुँ हैं। आ जहन लोग कहैत रहताह कुशल अछि और किछु भय नहि, त हुनका ऊपर एकाएक विनाश आबि जेतैक, जाहि तरह गर्भवती पर पीड़ा और कोनो रीति सँ नहि बचता। एहि बातक हमरा लोकनि पहिल थेसलोनिको पोथी 5 अध्याय के पद 3 में देखै छी। आ जहन मनुख छथि, आब कने ध्यान दियौक, आ जहन मनुख छथि शांति आ सुरक्षा ई त बड़ भद्र कथा थिक, किएक त मनुख शांति के लेल गलत तरीका सँ काज कऽ रहल छथि। ई त मनुखक हृदय छै जे गलत अछि। मनुखक हृदय सर्वदा गलत रहैत अछि, पवित्र पोथी बाइबिल कहैत अछि। आ खाली प्रभु यीशु मसीह शांति आनि सकैत छथि, ओ त शांतिक राजकुमार थिकाह। यशायाह इजरायली सँ कथा कऽ रहल छथि आ जहन ओ कहैत छथि हमरा सभक बीच में एकटा नेन्हाक जन्म भेल अछि, हमरा सभक बीच में एकटा नेन्हाक जन्म भेल अछि, एहि बातक जहन यशायाह बाजैत छथि बड़ आनंदक ई कथा अछि, आनंदक ई समाद अछि। और यह त तस्वीर अछि जाहि बातक एहिठाम यूहन्ना लऽ रहल छथिन। इब्रानियों के लेखक कहैत छथि, इब्रानियों पोथी 7 अध्याय के 14 पद में ओ एहि तरह एहि बातक बाजैत छथिन, ई त प्रकट अछि जे हमर प्रभु यहूदाक गोत्र में सँ उदय भेल छथि आर एहि गोत्रक विषय में मूसा याचक पदक किछु चर्चा नहि कयलाह। इब्रानियों पोथी 7 अध्याय के 14 पद में हमरा लोकनि एहि बातक देखै छी। संत पौलुस रोमियो पोथी में सेहो एहि तरह एहि बातक लिखैत छथि। कने देखियौक रोमियो पोथी 9 अध्याय तकर 4 आ 5 पद में ओ सब इसराइली छथि आर ले पालकक अधिकार आर महिमा वाचा सब आ व्यवस्था आर उपासना आर प्रतिज्ञा सब हुनके छनि। हमरा लोकनि देखलहुँ 4 पद का, आब देखियौ 5 पद का। पुरखा सभक सेहो हुनके छनि आर मसीह सेहो देहिक भाव सँ हुनके मे सँ भेलाह। समस्त लोकक ऊपर परमेश्वर युगानुयुग धन्य छथि। आमीन। रोमियो पोथी 9 अध्याय के पद 5 में हमरा लोकनि एहि बातक एहिठाम देखैत छी। पौलुस एहिठाम इसराइलक विषय में बाजि रहल छथि। ओ प्रश्न पूछि कऽ आरंभ करैत छथि, इजरायली सब के थिकाह? आ एहिठाम ओ आतुर भऽ कऽ एहि बातक कहैत छथि कि ई बात होइत, ई जिनका लेल प्रभु यीशु मसीह आयल छलखिन, स्त्री जे इनारा पर छली, जे प्रभु यीशु ठीक ठीक चिन्ह गेल छली, ओ यहूदी थिकाह। यूहन्ना रचित सुसमाचार 4 अध्याय के 9 पद एहि बातक कहैत अछि। कने देखियौ, ओ सामरी स्त्री हुनका सँ कहलनि, अहाँ यहूदी भऽ कऽ हम सामरी स्त्री सँ पानि किएक मांगै छी? किएक तऽ यहूदी सामरी सभक संगे कोनो प्रकारक व्यवहार नहि राखैत रहैत। हमरा सब मीकाक पोथी तकर 5 अध्याय के 2 पद आ 3 पद में सेहो एहि बातक पढ़ैत छी, एहि बातक देखैत छी। अहूठाम एहि भेदक खोजल गेल अछि। हे बेतलहम ए प्राता, आ जौं अहाँ एहन छोट छी जे यहूदा हमरो में नहि गनल जाइत छथि, एहिक बादो अहाँ में सँ हमरा लेल एकटा पुरुष निकसताह जे इसरायली में प्रभुता करऽवला होइत, आर हुनक निकसनाइ प्राचीन काल सँ मुदा अनादिकाल सँ होइत आयल अछि। एहि दुआरे ओ हुनका ओहि काल धरि त्यागने रहताह जाबे धरि जच्चाक उत्पन्न नहि करेक। तहन इस्राएलीक लग में हुनक बचल भाय घुरि कऽ हुनका सँ मिल जेताह। मीकाक पोथी तकर 5 अध्याय तकर 2 पद आ 3 पद में हमरा लोकनि एहि बातक देखलहुँ। मुदा अर्थात हमरा लोकनि देखै छी कि जन्म देनाइ एकटा इस्राएलीक संगे हुनक संगतिक दर्शन अछि। एहिसँ पहिने कि ओ यात्रा करैत ओ आगाँ में बाजैत छथि, अर्थात ओ आगाँ में बाजल गेली। एहिसँ पहिने कि हुनक दारद आरंभ होइक, हुनका पीड़ा आरंभ होइन, ओ एकटा पुरुष नेन्हाक जन्म देली। आ ओहि क्षण में एहि बातक एहिठाम सुनावल गेल अछि कि प्रभु यीशु मसीहक जन्म होइत अछि। कि धरती एक्के रोज में एहि बातक लऽ लेती? कि एकटा राष्ट्र क्षणे भरि में पैदा भऽ जेतैक? किएक तऽ पहाड़ क्षणे में आगाँ जाइत अछि। ओ अपन नेन्हाक आगाँ में लऽ जाइत आनली। हुनक प्रसव पीड़ा उठै सँ पहिनहिए ओ जन्म देली। हुनक पीड़ा भेला सँ पहिनहिए हुनका सँ बेटा जन्म भेलनि। कहियो एहन बातक पहिने अहाँ सुनने छलहुँ हेँ वा सुनल गेल अछि? के एहन बातक कहियो देखलाहा? कि देश एक रोज में उत्पन्न भऽ सकैछ? कि एक्के जाइत क्षणे मात्र में उत्पन्न भऽ सकैछ? किएक तऽ सियोनक सब पीड़ा उठल रहनि, तहने हुनका सँ संतान उत्पन्न भऽ गेलनि। यशायाह पोथी 66 अध्याय तकर 7 पद आ 8 पद में एहि बातक अहाँ हम देख सकैत छी। इसराइली सब महाकलेशक काल दऽ कऽ जेताह। हमर प्रभु यीशु मसीह बेतलहम में जन्म भेल छलनि, अर्थात हमर प्रभु यीशु मसीह बेतलहम में जन्म नेने छलाह। हुनक अर्थात हुनका शुरुए सँ आरंभ सँ एहि बातक विषय में बताओल गेल छलनि कि ओ दाऊदक घराना सँ औता। ओ एकटा बेटाक अर्थात एकटा पुरुख नेन्हाक जन्म देती, जकर अर्थ होइत अछि मसीह यीशु। एतद ओहि स्त्रीक हमरा सब इसराइली राष्ट्रक रूप में पहचान करैत छियै। कोनो स्त्री कहियो एहि तरह नहि जीवित रहती। मरियमक पवित्र आत्माक द्वारा गर्भ धारण भेल रहनि। हमरा लोकनि एहि बातक पवित्र पोथी सँ सीखै छी। ओ एहिमे फीट खाइत अछि। ई तऽ इसराइली राष्ट्र अछि आ निश्चित रूपेण ई समस्त युगक के समस्त कलीसिया के नहि छली। आ जँ अहाँ हमरा सभक मात्र एहि तरह जन्म वा मानव देखताह तहन ई संभव नहि अछि। एहि सब जानैत छै ई तऽ महाकलेशक काल अछि। हमरा लोकनि महाकलेशक कालक के गंभीरता के विषय में देखै छी, जकर चिन्ह के विषय में पवित्र पोथी बाइबिल में बताओल गेल अछि, विशेष कऽ कऽ प्रकाशनक पोथी में। आर कलीसिया तऽ अखन धरि स्वर्ग में जा चुकल अछि। ई स्त्री समस्त काला के समस्त युग के कलीसिया नहि अछि। ललका ड्रैगन वा शैतान। आब हमरा सभक एहिठाम और एकटा नव चरित्र सँ परिचय करावल जा रहल अछि। आर वास्तव में ई चरित्र बड आनंददायक नहि थिक। ई तऽ बचल एहन बात अछि जे कोनो बातक हमरा लोकनि कहियो कोनो पोथी में देखैत छी आ डेरा जाइत छी, ओहि तरहक बात अछि। जाहि तरह के चरित्र चित्रण के एहिठाम राखल गेल अछि, किएक तऽ हुनका लेल ई की भऽ रहल छनि, अर्थात भास आ परिहास युक्त कयल गेल एके ठामक बात छलैक। आ ई बड गंभीर आर मनोहर नहि अछि। एकटा और चिन्ह स्वर्ग में दिखाई देलक, आर देखियो कि एकटा बड पैघ ललका अजगर छल, जिनक 7 मूड़ी आर 10टा सिंह छलनि, आ हुनक माथा पर 7टा राजकु मुकुट सेहो रहनि। प्रकाशनक पोथी 12 अध्याय के 3 पद में हमरा लोकनि एहि बातक देखै छी। हुनक लंगड़ी सरंगक तारागणक 1/3 के स्वयं के धरती पर धऽ देलनि। ओ अजगर ओ स्त्री के सन्मुख में जे जच्चा छली ठाढ़ भेलाह, जे जहन ओ नेन्हा के जन्म दैक तऽ ओ निगल जायक। प्रकाशनक पोथी 12 अध्याय तकर 4 पद में हमरा लोकनि एहि बातक देखै छी। आर पुनः स्वर्ग में एकटा नव चिन्हक देखाई पड़लैक, आर एकटा लड़का ड्रैगन ओहिठाम देखाई पड़लैक। हुनका लग में 7टा मूड़ी आर 7टा सिंह रहनि, आ हुनक माथा पर राजमुकुट रहनि, आ हुनक लंगड़ी सरंग सँ तारागणक खींच कऽ उतारि दैत रहैक, आरो हुनका सभक धरती पर लऽ आनलकै। आर ओ ड्रैगन ओहि स्त्री के सन्मुख में ठाढ़ छलाह। ओ हुनका छुटकारा देबाक लेल देलाक बाद, और जहन ओ घुड़सवार भेली तहन हुनका ओ छोड़ाबऽ लगली। ओ हुनक पुतक जन्म देली। एहि बातक हमरा लोकनि एहिठाम देखै छी जे जन्मते खयबाक लेल तैयार रहैत, अर्थात ओ पुतक स्त्री जन्म देती आ जन्मते ओ खा जेतीक। एहि बातक एहिठाम बताओल गेल अछि, जकरा हमरा लोकनि एहिठाम ललका महा अजगरक नाम से जानै छी। आ स्वर्ग में एकटा नव चिन्ह दिखाई पड़लैक। ई सब तऽ चिन्ह अछि जे हमरा सभक देवल गेल अछि, ओ सब वास्तव में नहि छल। आ जेना कि कहल गेल अछि, कहल गेलनि जे हम अहाँके कहलहुँ हेँ जे अहाँ यूहन्ना अहाँके एकटा चिन्ह दऽ रहल छथि जे एहि बातक साफ कऽ देताह जे ओ अहाँके एकटा चिन्ह दऽ रहल छथि। ललका जे एहिठाम अजगर अछि जे शैतानक रूप में चिन्हल गेल छलाह, पद 9 में एहि पैघ ड्रैगन अर्थात अजगरक विषय में बताओल गेल अछि जे पुरना सांप जे शैतान कहाबैत अछि और जे शैतान छथि आ जे संपूर्ण संसारक धोखा दैत अछि आ जे धरती पर खींच कऽ आनल गेल अछि, स्वर्गदूत सब सेहो ओहि ठाम से बाहर कयल गेलाह। एहि बातक हमरा लोकनि एहिठाम देखै छी। हमरा लोकनि देखै छी कि परमेश्वर समस्त बातक अपन नियंत्रण में कऽ रहल छथि। एहि बातक एहिठाम हमरा लोकनि देखलहुँ हेँ। अब आजुक अध्ययन के हमरा एहिठाम समाप्त करबाक आज्ञा दिअ। दोसर दिन दोसर कार्यक्रम में अहाँ से पुनः भेंट हैत। यीशु के नेह अहाँ जिंदगी में बनल रहिक। आमीन। हमर विश्वास अछि कि ई कार्यक्रम अहाँ के लेल लाभदायक सिद्ध अछि। हम चाहै छी कि अहाँ अपन आशीषके हमरा संग साझा करू। जँ अहाँ के नजीक बाइबलसँ आ जीवनसँ सम्बन्धित कोनो प्रकारके प्रश्न भऽ सकै अछि तऽ अपन समस्याके लेल प्रार्थना करबाके लेल जँ चाहै छी तँ हमरा फोन नंबर पर जरूर संपर्क कऽ सकै छी। परमेश्वर अहाँ सभके लेल एकटा सुन्दर, सुखद, आनंदित दिन प्रदान करैक।